खुशी के दिन आयो। कोन खुशी के दिन है? दू जी के अहाँके आइ हमर 7 गो ट्रेन जे छै जयनगर से नई दिल्ली के लेल, बुझलियै ने? जे चलि अच्छा, रहल अच्छा, है। हाँ। हाँ, ओहिके आइ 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 के इनकम हमरा लग 15 करोड़ रुपया एलै गऽ, बुझै छियै? आइ हमरा दिल गदगद भऽ गेल। आइ अहाँ जे कहबै ने सार के, आइ जे पार्टी मंगबै से हम दऽ सकै छी अहाँके। बस, अहाँके बुझलियै खुशी ने? भऽ गेलै ने? यार, खुशी की मान। हमर खुशी सुनबै अहाँ? अहूँके खुशी। अहाँके हमर खुशी सुनबै हँ। अहाँ? यौ, सुनबै केला ने? अहाँ कहियौ ने। हमर खुशी सुनबै तऽ अहाँके छाती फाड़ि के पाटि देब हम। कैला यौ? कहियौ। हमरा लग देखियौ 10टा हवा जहाज, यानी कि एयरप्लेन। बुझलिए? अहाँके एरोप्लेन है यौ? हाँ। केटा? 10 गो। 10 गो यौ? 10 गो एयरप्लेन। ठीक है। आ ट्रेन तो चलू अहाँके हेबे तो हमरो है, लेकिन हम ट्रेन के बड़ा नहीं करब। ओ, ट्रेनो है? हाँ, लेकिन 10टा एरोप्लेन के कमीनी हमरा कमती में आइ 150 करोड़ एले है, बुझलियै? 150 करोड़? हाँ। यार पार्टनर। 150 करोड़ आइ तऽ बाते छोड़ि दियौ। ई तऽ अहाँके कमे भेल। अहाँके तऽ 150 करोड़ तऽ अहाँके प्लेन के आयल कने। ओ तऽ हम अपन जे कहने छली ग 15 करोड़, ओ 15 करोड़ तऽ ओ हमर ट्रेन के एलै इनकम, बुझलियै ने? ओ 7 गो के। आ हमर बेटा जे कमाइ है, बुझलियै ने, ओकर जे है 28 गो एरोप्लेन ओकरो चले है। अहाँके कहियो पार्टी में ओकरा रखलियै, नहि रखलियै, बुझलियै ने? ओकरा एलै अहाँ 150, ओकरा 1500 करोड़ के अबै है के। दू जी मार दे कहीं के दोस्त, हमार बेटा कमाते से पता है के ओकरा कथी है? जहाज, पनिया जहाज। वो भी 150 पनिया जहाज है। 1 मिलियन 100 करोड़ एले, बात कर छियै। ओते कमाए है पार्टनर, अहाँ बात कर छियै। अहाँ बेटा सब बढ़िया, हमरो बेटा है ने।